गे आइ तऽ जमदूत दसो खेतेमे बैसल छौ केना करबही आन दिना तऽ चोरा कऽ घास काटि लै छलियै आइ केना हेतै धौ खुशिया से खातिर नीन कामे करना छै चल न ओ तऽ चुटकी के खेला छै ना चल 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 आरो ई तऽ रामवती पद्मावती जकाँ लगै छै ओ बुझाइ छै इएह रामवती आओर पद्मावती सबटा घास चोरा चोरा कऽ काटलकै आइ एकरा हम मजा चुकाबै छी अंकल आइ अहीं आयल छै घास ओगरे ला ओ एक चोरी आ दोसर सीना जोरी आँय सबटा खेत के घास सब तू काटि के लए गेलही आ तब कहै छी अंकल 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 कोइयो देखला देखलियौ तऽ नहि तब लेकिन केना अखनी आरोप तऽ लगबै सीन छह? तऽ पकड़ा गेलही दूटा हमरा आरके तऽ अखनी भरखर आबिते आबिते छी छी ओ अखनी भरखरे आबै छी हँ नहि? देखू ने देखू ने घासो नहि अच्छा। काटने छै देखू तऽ एहिसँ पहिले तऽ तोरा सबके नहि आबै छलही लेकिन आइ के एलही बुझाइ छै हमरा जे जुआल मरचाइ अवश्य करू होइ छै नहि नहि एहन बात एहन नहि बात छै नहि छै हमरो के घास काटे ला फर्स्ट एबे केलिए ओ फर्स्टे तोरो गेलियै हाँ फर्स्टे एलियै तोरो आरके घास काटै लए घास काटबी सुनि ले दूटा कान खोलि खोलि के सुनि ले हमरा रहैत में एहि खेत से एको मुट्ठी तोरो के घास नहि काटि सकै छी तऽ नहि काटि सकै छी बुझली अंकल अहाँके टीक कते सुन्दर लागैया अंकल अहाँ तऽ कृष्णे भगवान जकाँ लागै छी ई शॉर्ट लगेने छै तें हँ हँ सच सर मुच मुँह अरे हमर टिकट सुन्दर छै हम सुन्दर नहि छियै हम सुन्दर नहि छियै अहूँ बहुत सुन्दर छै मन तऽ होइ छै कनि सेल्फी खींच शराब जते पुरान होइ छै ओ नशा ओते ज्यादे करै छै ज्यादे करै छै एकटा सेल्फी खींचू ने अंकल विचार एक्शन आरो सार बुढ़वा बगल में दुईटा राधिका आ तब मोबाइल में फोटो आइ तऽ बुझि गेलियै ई कथी लए एना करै छै आइ तऽ एकरासँ सँझुका खर्चा निकालऽ पड़तै आइ तऽ जरूर पाछबै बुढ़वाके ए टीक वाला वाह रामवती पद्मावती एकटा गप बुझलियै बुझलियै एकटा गप आज सुति कऽ उठलियै हम चलहा पठी के नहि भाकुर माछ के बड़का दर्शन केने छलियै जाय रामवती और पद्मावती दुनू एक साथ हमरा भेटलै चारू तरफ गोपिया बीच में कन्हैया देख अहिना तोरो के सब दिन घास काटल आवल कर बुझली ने हँ अहाँ तऽ घास काटऽ देबे नहि करै छियै तऽ कथी घास काटबै हमरा सबके अच्छा तू एलही आय भेंट भेली आय घास तोरा कहिया काट देबो हँ तऽ घास काटि सकै छियै ने लेकिन सब दिन एबही ने घास काटऽ देतै सब दिन एबै सब दिन आबऽ पड़तौ सब दिन एबै हँ मगर घास काटऽ देबऽ पड़तौ एते देखै छी तू वीरता ककर छी सब हमर छै ने तोर के एक दुई पाँच नहि बोरा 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 घास काटि के घर लए जो, लेकिन हमरा से मिले ला समय पे सब दिन तोरा दू आदमी के इतना जाल कर। हेतै। हेतै हेबै। ठीक छै। अंकल। हाँ। तऽ आब घास काटि सकै छियै ने? अरे रामवती और पद्मावती, तू सब घासे टा नहि, सब खेत के लाड़ी ताड़ी सब काटि के लए जो। हेतै। मानि गेलै। लेकिन बुझि गेलही ने? हाँ हाँ। बुझली कि ना? बुझि गेलियै। ले जो, तू सब घास काट, हम टोय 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 तोरो के फोटो घींचै छौ की। हेतै। ठीक छै? ठीक छै। कहीं ई दुनूटा छौड़ी ने देख ले, एकटा पद्मावती आ एकटा रामवती। आ देख लेबै, झेल लेबै हम। जो जो तोरो के घास काट, जो जो। की कहै छलियै ने, बुढ़वा के चुटकी में पटिया लेबै। तू तऽ छोड़ो पटियाबैमे बहुत बहादुर छी की। से तऽ छबे केलियै ने, तब ओहि नंगे सबसँ काम निकलि लै छियै। तब अपनो के घासो भए गेलै, बुढ़वा सबके अखनी जे पटिएबै। बुढ़वा के नहि पटिएतै तऽ घास देतियै काटै लए? नहि काटऽ दितियै। तब गे, ओ जे कहलको सब दिन आबै लए से? धू, ओकर कर्जा धरने चोटी वाला के जे सब दिन एबै। से तऽ सहिए बात छै। अपनो के तऽ घास काटैके लोभ छलै, ताहि दुआरे कोना कऽ फुसिया घास काटि लेलियै। तब तऽ एतै कथी लए घास काट न आब चल। आइ दिनसँ तू सपना देखती। शायद सपने में देखते, बूढ़ भए गेलै, नहि देखली केहन रहै। एको रत्ती बजैयो के नहि अथी। तब तऽ ओकर चिन्ता कथी करै छी? चुप चुप काटि। अंकल। हे गे, तोरो के जे छै अंकल हमरा नहि कह, हमरा लाज होइए। काल्हिसँ बुझि गेलै ने बात? हाँ, तऽ कथी कहब? हाँ, आब यह एहिठिन एही जगह पर सब दिन हम जोड़ा दुनू के इंतजार करबो की। ठीक हेतै। ठीक। Bye bye bye. काका, गोड़ लागै छियै। अरे उसकुन, तू तू एना की करै छलियै? अरे जाइ छियै कनी। रे, कुछो देखली नहि ने रे? नहि, कुछो नहि देखली। आ तेरी के, तू हटना हकबी बुढ़बक ने तन आरो तोरी के। हमरा तऽ शंखा लागि रहल छै, ई उचकनवा कहीं कतौ छिप के ने कहीं देखै छलै। शायद लगै छै हमरा कनि सोचि समझि के एकरासँ बात करऽ पड़तै। देखै छियै कखनी आबै छै। हाँ, आब तऽ कहुना के पेट हलुक भए गेलै, लेकिन बुढ़बाके मन हलुक नहि भेलै। कहुना के डरा धमका कऽ सोचका निकालऽ पड़तै। बहुते गाँस भए गेल रहै, भोज खेने रहियै। मन ठीक भेलो ने उजकुनमा? हँ। रो, किछो और नहि ने देखली तू? काका, हम कुछ नहीं देखलियै, खाली फोटो खींचैत रह। हम ककरो नहीं कहबै। पड़ै छै उजकनमा पूरा गाम कहीं घोल नहि कए दे। उजकुनमा, हमर इज्जत प्रतिष्ठा तोरा हाथमे छै, बुझली ने? गाममे ककरो नहि कहियै। नहीं कहबै, लेकिन सौझका बुझते छ तू। अच्छा ठीक छै, तोरा पिए लए चाही? हँ। तऽ तू दोकानमे जइहे, ओकरासँ तू फोन कए दिहे, बुझली ने? हम ओकरा जाके काल्हि दए आयब। मोबाइल में रिचार्ज नहीं छै। अच्छा ओकरे दुकान में जाके तू ले लिया। हेतै। ले जो, लेकिन बुझि गेलही ने? बुझि गेली, नहि कहबै ककरो, नहि कहबै। चोरी के बुझा पड़ै छै तीसी तेल के सामान खा के ही